एते आदमी छै ने एहिठिना। हाँ। कोई कहि देतो तोरा अगर बियाह कर तऽ करि देबो, ले पूछी तऽ। हमरा लोग से मतलब नहीं छै, हमरा अपना से मतलब छै। हम के नहीं कहते, हमरा अपना मौसी के एक बेर कहबे, मौसी गे। नहीं कह कोई। अगे चंडालनी सब। अरे मौसी तोहर तऽ की बिगाड़ने सुगे? मौसी कहै छौ कि आब चलबा भए गेलै तें नहि बजै छै। हमर बियाह हेतै कि नहि गे? एगो बियाह गे गे मिया गे, हमरा मिया के अपने बहिन है, देखी गे। हेरो तोहर माय का खानदान तऽ पहिले उजड़ गेल। हे, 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 बाप रे यार, आहा, बाप रे बाप। बाबू गो बाबू। ओ छोड़ा के तऽ एगो जोश इएह भरि गेल चलबा छै। कोनो मंदिर पर नहि छै गो बाबू, एगो रहै छौ, रहै छौ कि धूर एकदम गर्दा उड़ा दै छै। एते गोड़ा लखा लाबै छै, लेकिन काल के हम 10-5 टका घूसो देलियै, बुझलियै की? एहि बुढ़िया लग नहि आबै, तते कारी छै काल अलगे से डहि जाइ छै। बौरे भरि जिंदगी में अखनी तू एकटा गप नीक बाजली, मंगा ने काल्हि के लए के चलि जेतै, हमहूँ सेटिंग मिला लेबै कोनो। हमर बात मंजूर छौ? हाँ तोहर बात मंजूर छौ, लेकिन एकटा बात हमरो मंजूर करऽ पड़तौ। कथी? तोरा अगर बियाह करे के छौ, आब एलहुँ ऊँट पहाड़ के नीचा। मन तऽ छोड़ा के 66-65 करे छै, देखी ने। हाँ कह। कहलियौ अगर तू आइ का आइ कनिया आनि लेलही तऽ तोहर बियाह हेतौ, मांग पूरा हेतौ न, तन ओहि कनिया के मांग तऽ अधूरे रहतौ, तोरो मांग पूरा नहि हेतौ। छौ मंजूर? हे चैती दुर्गा मैया। ए न छै रे। हे चैती दुर्गा मैया, एते गोड़ा का कल्याण केलह तऽ बड़ नीक। एकर नहि करिह। रामलाल पे एक बेर दरे जा बाबा, शर्त मंजूर। मंजूर कर दिए गो, लॉक लगा दिए। ले मुखिया जी कहि देलको, तू जो आय का आय अगर नहीं एलो बो तऽ पूरा कठिन रास्ता से परिश्रम से गुजरऽ पड़तो तोरा, सेहो कहि दै छियौ। हम हीरो छै। हाँ हमरे नाम छै सप्तरिया बाबा। फेर एना सुनो ने, जब ओ बियाहे लए एते गर्दा उड़बै छै, हल्ला मचबै छै। बाबा चल हम आबै छी। रह ना। अनिया। जब एते ई गर्दा उड़बै छै ने बियाहे करे ला, हाँ। तऽ एकरा बियाह कए दह। चलबा तऽ हमरा भइए गेल छै बिन दरमाहा के, आ ओहो भए जेतै कनिया तऽ हमर कुल्हा चौका गोबर करसी अंगना घर सबटा करतै, दए रखबै। कते लोभी एकरा ढुकल छै अंदर में, कोनो ठीक नहि, फैक्ट्री ने खुलल छौ। अरे दुनू के राखबै तऽ हमरे काम हेतै ने, क्या दऽ दही लए मरै छै। छल फल भेलो कि भागियो। भए गेलै हमरा दू आदमी में, तू अपन दू आदमी लए के या ने। हाँ चल आबै छै, टेंशन नहि ले। मार माता तोरी भी गहे, एकरा से के बियाह करते ले कहत, दिमाग से पैदल छै, हाफ माइंड छै, उमर सठिया गेलै। तऽ ओ मने कमबै के लुरि छै ने धिया पुता के राखै के लुरि छै, एकरा से करतै के बकलहा से? तू तऽ एकरा चाहै छै छी की? ई तऽ चाहै छै जिंदगी भरि जे छै ने हमर चेला अकेले रह, हमर नुआ धोती साग पाग की की होइ छै सब करैत रह। बड लोभी बुढ़िया छै गो। एबे करतै कनिया, कपड़े खीतै, भनसे करतै, गोबरे उठेतै, कुल्हे बर्तन करतै, मोलतै धोतै। आ ठीके हेतै, ओहो कनिया खाना ताना पका लेतै, ई छोड़ा अपन मंदिर में सेवा पाठ सेवा करतै। करतै। आ तोरा 10 गाम चाटना पुरियह, हमे तीमन तरकारी जोड़ैत रहबै। आ ले कही तऽ दुर्गा माता के कसम जे दही आनै छियै बच्चा के तऽ तू नहि चाटै छी करियही नागी। सटा तोही खाइ छ, कनी मनी रहै छै तऽ हम खाइ छै तऽ क्रिया के खेबै। ए दही खेतै तऽ क्रिया किया खेतै? आ कहलियै सुन न, ए आ छौड़ी कतऽ छै? बकरी अखनी तक घर में बान्हले छै। छौड़ी के कहना रहियै दागे बकरी खोल के जिहा चरबै ल, आब गेलै कि बान्हले छै, क्या ने गेलियै। जा छोड़ी के जल्दी तो हम बोले ना, आब बुझला मेला लागल छै न तऽ छोड़ी भागि जेतै। हम तऽ कहि देलियै जे दागे बकरी तकरी चरा के बान्हि दिहे तब जिहा मेला, तऽ ओ गेल हेतै बकरी में, एतै आब ओ बान्हि के बकरी अपने। छोड़ी हमर तते दुलारि भए गेल छौ, तते दुलारि भए गेल छौ, बात नहि कर। हे ई करियही नागिन के वजह से भेल छै। हम तऽ रहै छियै भरि दिन 10 दुआर, आ ई की करै छै नहि करै छै, कहै छै छोड़ी के लए कऽ हलो कर न। आब देखै छियै एलै घर बकरी चढ़ा कऽ की केना एगे दाची न घर में गे। एगो लागै छौ हमर चेला के कनिया भेटतै। केन गेलियै ओ छोड़ी ओना गेल हेतै भेट कतौ जेतै साफ करै लए ककरो। तऽ परसू से तोरे एगे राखबो कोना हम। छी गे? आबिह अकरा पर। बढ़िया। माँ गे, माँ हाँ गे कोना गेली गे बुढ़िया? हाँ। सुन ना, कह ना। मेला लगल छै, पैसा देना, मेला जेबै। हम कतऽ से देबो हवे मांगी ओहि पर चट्टा बाबा दिया से। बाबू से मांगी आय? हाँ हमरा नहीं देलको आइ काल्हि एकोटा। ठीक से हम जाइ छियौ। बाबू सुन ना, मेला लगल छै, पैसा देना हौ। एगे कनि स्थिरे से या न, बुलडोजर नहीं लागै छै, देख कऽ डरो होइत रहै छै, चिपा जेबै तऽ करिया सड़क भए जेबै हम। ए, हम से सब नहीं बुझै छियै, हमरा पैसा दो। बकरी के पता देलही? हाँ, चराइयो के आनि के बान्हि देलियो। तऽ पैसा लए कऽ आब की करबी? मेला जेबै हम, हमरा पैसा दे के माँ। आब रे मंगा दे ना। नीके ने कहै छै, सब जाइ छै मेला, छोड़ी बकरी पठरू चरा कऽ बान्हि देलकै तऽ दहो ने पैसा, जेतै मेला। सबके धिया पुता जाइ छै, ओ नहि जेतै? एकटा धिया पुता नहि नीक होइ छै, एगो बड़ दुलारू। बकरी चरबै लए एकरा भेजै छियै काकी, जते बकरी के दूध होइ छै असगरे पी लै छै छोड़ी, बकरी के बच्चा के नहि पियऽ दै छै। चलि जेतै हमर साथी सब, कही ना। तहन ओकरा पैसा चलि जेतै, ओ असगरे जेतै, सब कोइ चलि जेतै तऽ। दाइ गे। हाँ। अनिया। हाँ कहू ना। मेला ठेला नहि जो दाइ, बड़ भीड़ रहै छै। नहीं हम जेबै मेला, हमरा पैसा मंगा दे। हमरा पैसा मंगा दे। ए, नीके कहै छै दहन असगरे जेतै। ए नीके कहै छै, मेला जेतै फुकना नहि शरीर छै, कोइ फोड़ि देतै तब। ए केना के अपने मने फोड़ि देतै, अहाँ के बेटी छियै। लोक के मेला में कोनो चीज क्षति नहि करिह। नहीं नहीं माय गे। ए, दह पैसा दह, चुपचाप चलि जेतै। काल हमरा अनिया। चौमासा खाइ। हाँ। गोहाली घर में कुर्ता लटकल छौ न? हाँ हाँ। ओहिमे 500 टका हेतै, लए लिह, बाकी बाद राखि दिह। और छै से? मार तोरी के, my बेटी दुआ लोभियाइए छै, लोभ लोभ। सुन ना। एगे ई फुलायल जाइ छै, ओ सुखायल जाइ छै, वएह विटामिन रहै छै, केना होइ छै गो? बड़ हेतै तऽ 1000 रुपया हेतै, लए लिह चलि जा, जो ने की पूछै। सब लए लेबो की माय गे? जो लए लिह चलि जा। हेतै, हम जाइ छी, सब लऽ लेबै बाबू। लए लिह, सवेरे चलि आबिह दे गे। हेतै हेतै। हे छोरी सबटा पैसा लए लेतै बुझलह, जा अपना सब 500 टका निकालि कऽ राखि दिह। कते छौ ओहिमे से? गौ बाबू बहुते छै, ई दशमी में ई चैती दुर्गा के में जते झड़ले सब वएह में छै। तब छोड़ी सबटा ने लए ले। हम अगो कहलियै, बाबू, जो, जो, जो। 500 1000 लए लिअ, मुल्का छै, हम जाइ छियै। आ लए लेबै तऽ हमरा बते हेतै झगड़ा, कयल हेतै ग? धिये पुते खातिर ने कमबै छियै काका। एहि गामसँ ओहि गाम कहलियै मोटरसाइकिल स्कूटी लेबै बैटरीक वाला, पैसा गोलिया कऽ राखै छियै साइकिल पर। तऽ की कहबो, बड़ दुखाइ छौ, लागै छै तेना बाबा सीर भए गेलै पाछूसँ साइकिल चलबै चलबै। लोक कहते 4-5 घंटा पूजा केलहुँ, मांगलहुँ 500 टका, ध्यान के ताकलक। की कहलियै पंडीजी यौ? खुशी से लए लियनि 100 टका। बाप रे बाप, हमर चेला जे छै अखनी तक छोड़ा नहि लए के एलै, भरिसक एकरा नहि भेटलै टेटलै तब नहि लए के एलै। नीके भेलै, सप्तरियो बाबा अपन अकेला नहि रहतै, चेला के आब 2 गुना रोलबै आ तब कहबै 1-2टा नहि 10-12 टा मंदिर के ठीका लेबै आ कहबै सब मंदिर के धो आ पूजा पाठ कर, तब एकरा बुझेतै छौड़ा के कि कोन भीड़ पड़ै छै। की रे बनभी चला बनभी रे, ई छोड़ा तऽ दाँत बिचका के हँसै छै। बनभी एहिमे दरमा तरमा नहि रहै छै, पेटे पर रहि जेबी। कते नीक लोग छै गो। हेलो बाबा गो, मंदिर में छी कि नहीं गो? हाँ या घंटी बजबै छियै। आबि रहल छै रामलाल। हाँ साथ में काल कंठ के नहि लए के आबिह। सब चीज तैयारी में आबि रहल। बाप रे बाप, छोड़ा के हंसी में कनी मुस्कुराहट में कुछ छुपल छै यो। कनि हंस का कहू, कनि कैस का कहू। जखनी आबै छै तखनी सोनू कुमार बनले आबै छै। कनि हंस का कहू बाबा। कना से आवाज दै छी रे? कतौ से आवाज दै छै, कनि हंसैत खेलैत रह, बुझलियै? हाँ। बता दही न बाबा, ओहि साइड दऽ कहियौ। की बता दियौ? बता दही न बाबा, इनकार करै छी बाबा।